गै कतऽ चलि देली सब पजिया कऽ गे? स्कूल जाइ छी, स्कूल जाइ छी। स्कूल में तू की करबी? पढ़ि कऽ राख। स्कूल जाइ छी गे, जा देली गे। कथी लए जेबी स्कूल गे? पढ़बै गे। पढ़ै के कोनो जरूरी नहि छै सब हमरा। बड़ा जाइ छै, हम देखै। नहि अन पढ़बै छै एहन के अथी के नटिनिया के। गे। जन्मे के राखि देलको सौतीन के, जनमल सौतीन हमरा कपार गे पकड़ि चलि माय गेलै। सब गोरा जाइ छै। नहि राख। गे सब गोरा स्कूल सब जा, सब जतै, तू हमर काम आर कर। गे छोड़। हिन्दी बर्तन मांग से कर लाख किताब। सब गोरा स्कूल जाइ छै, जा गे, जा। कथी चला? जा दे नहीं। नहीं जात बोला, फेंक दे ओकरा, काम कर। जा दे नहीं गे। और ना गे। सब गोरा स्कूल जाइ छै। कते छै कठ जीव, ओते मारै पीटे छै हरदम, तैयो कठ जीव केहन के लए लेलकै, चलि देना छै हैं। सब गोरा रखबी तू? सब गोरा स्कूल जाइ छै। सब जेतै ने, सब जेतै। हम तोरा नहि पढ़ऽ देबौ। कथी लए पढ़ऽ देबौ? जाने नहि। ओकरे खातिर कोनो से आबैत रहै छै तऽ कतौ की जाना है ओना। ई तऽ तेहन छै, छेबे केलै। पढ़ि कऽ की करबै? की करबै तोरा पढ़ा कऽ? की करबै तोरा पढ़ा? धए देबै कुल्हामे कऽ, डालि देबै हम, फेक देबै ओना। जाउ बकरी चरबै जाउ। उठ उठ, बकरी लए कऽ जो चरे लए कऽ। कोल्हार नीप से तोड़ी और जमा कर से राज काज कर। फिर बैठल छी तू गे? हैं? जा देने गे स्कूल। कोन दामन छै एना कर। गे माय, गोर लागे छै, स्कूल जा देने गे। काम राज करे सुरते ना पढ़े, तोरा पढ़े ले हम की करबै? ए कोन तोरा सर्विस या से क्या देबो, घर वाला क्या देबो? गोर लागै छै, अथी करै छै, हटा। एको ढेकरा के ने रहै छै। तोरा खातिर हम अते मारै छै, पीटै छै, सस्ता खर्चे, तैयो ई, तैयो ई हमरे लग लसगर लसगर। राज काज करै लए बदला खसि पड़ल छै एकरा। फौती पकड़ि रहल छै, सुरता कतऽ ने कतऽ छै। मरियो हरियो नहि हेतै, दुख दै छै। भीखो माहुर नहि खाए कऽ कतौ कोनो छौरो मुँह लए कऽ ने भागि जाइ छै जे हमरा घरवला के हमरा बेटाके पैसा अते बचतै। कतौ भागबो ने करै छै। अते टाका पढ़ेमे लगतै 5 लाख, एकरा देबै हम नगद आ 4 लाख के पढ़ेबै, 9 लाख टाका खर्चा करबै। 9 लाख बड़ी गुण बढ़ी सौतीनके जन्मल सौतिये ने कठ जीव कते छै। कम मारै छै, कम दुख तकलीफ दै छै एकरा, कम दै छियै? हेहरी छकरी बनि गेल छै, ई निर्लजी बनि गेल छै। काम क्या दे तब ना। हमरा हमरा की न्याय देबै? कहियो ना काम कर कहियो करियो। काम क्या देबो तब जा देबी गे। ए चलियो, कोनो छोरा मुसा लए उड़ेर जीत नहि हेतौ? आँय, नहि भेटै छै कोनो बुढ़बो सुरबो नहि भेटै छौ? आँय, जे हमरो धान अइ मोटा हमरा बेटाके सैँ कऽ हटि जाइ छै। आँय? नहि छौ जाल, अते कहै छौ, ओते लाज लगबै छौ, नहि छौ जे चलियो जेबी। निर्लज भए गेल छै। खाली देखलियै तऽ कहियो देखलियै तऽ कानि लै छै आ फेर ओहने के ओहने रहै छै। की भेलै भौजी? कथी लए दुलारी कानैया? दुलारी की कानते? की भेलै दुलारी? करबी के कोनो चलियो ने जाइ छै कोनो मुनसा छोरा लए कऽ। एको दिन राज काज पर धिन सुरता नहि रहै छै एकरा। ओ छोड़ी के तऽ मारैत मारैत देह हाथ फुला देली, गोरे नहि हटि के। कहाँ फुलल? कहाँ मरियो जाइ छै तऽ कहाँ मरि जाइ छै हमरा? एगे एते दुख तकलीफ दै छी तोरा, भीतरी में नहि दया धर्म छौ ओकर अथी के? कथी के दया धर्म रहतै? बाप रे, सब सोना दिन सोना आइ भए छोड़ी के गेलै यौ। तते दुख दै छी, हमरो के ओहिठिना नहि रहल जाइए। ए एहन तऽ सात घर मुदे नहि करै छै, एते दुख दै छै। कोन दुख दै छै ये? कोन दुख दै छै? कोन राजगादी करै छै? कहै छै हम पढ़ै लए जेबै। पढ़ा करा की करबै हम? भौजी, लेकिन यहाँ के भीतरी में दया नहीं। दया हमरा सहियो में नहीं छै। बड़ी कठोर भीतरी है। दया रहि कऽ की करब? अनकर जन्मल पर दया राखबै? अपना जन्मल हाथ देलक दये नहि रहै तऽ हमर सौतीन के जे जन्म मनुष्य छियै, ओकरो जिए के अधिकार छै, ओकरो जियऽ दी। स्कूल जेतै, खुदरो खान पढ़ि लेतै ने। एकोटा अक्षर एकर नामो टा नहि लिखऽ देबै। राजकाज करतै ई, पढ़ै लए हम की एकटा करबै? काम हो रहैए, दोसर लगा दै छियै, दोसर हो रहै छै। तऽ सतमे गाममे और के छै कि यहीं टा छियै सतमे? सतमे और छै, और बेटी छै की। ई कथी करै छै? कोनो अल्टर काम करैया? ई कहै छै पढ़बै। कतऽ से ओ पढ़ेबै? अल्टर काम छियै। अल्टर काम छियै ने, हमरा लिए राज काज करऽ। एकर माय रहे ओ बड़की भौजी हमर। हँ। एते मानै छलै, एकर नाम दुलारी राखना छै, एते मानै केना छलै जे मरि बाप गेलै रे ककरो बाप। लेना चलि गेलै। कथी लए हमरा काल कपार रखि देलकै बेचारी घर? चलि गेलै, जमा तऽ गेबे केलै, लेकिन स्वर्गो में ओकरा नरको में स्वर्ग भेटऽ सारा भगवान। सारा जगह ने गे, झप झप के उ नहि उठै छौ? बड़ी नीक रहे भौजी। चल, देहमे पानि ने छै तोर, देहमे पानि नहि हम कह सकब बाप, हमरा नहि ए, देखल जाओ हमरा अंगना नहि जाओ। देखल जाय। चल देख रहो। ए, देखा, कान छी। देखो कान छी। सतमे आ फेर सतमैये नहि छै। कान छी, कान छी। जा, ए, जाओ हमरा अंगना, चल देख जाओ। अपन माय रहै छलै छोड़ी के कते मानै छलै, जहिया पढ़ै लए जेतै आ लिखै सौंसे लए जेतै। पीठी मे नोस रहना छै कि मारना छै लहू ए, जाओ, पानि न चुबा हमरा एहिठिना, पानि चुबाओल नहि नहि बाजू, चलि जाओ। एगे हमरा अंगना एगे चारि गोला के कहलो नहि छै की तोरा करतै गे। हमरा चारि गो रहै, की करतै? राज करे काज करे खातिर नहि कहबै? काम धंधा ई नहि करतै? हैं? खर्चा हेतै 5 लाख, कतऽ से एतै? हैं? 6 लाख कमा के देतो तब छोड़बी ना? तऽ 10 लाख लेबै कमा कमा देतै हमरा तब ने बियाह करबै नहि तऽ कहै छै चलियो कोनो छोरा मुनसा लए कऽ बुढ़बो फूलो लए कऽ चलि जो नहि जाइ तोरा तऽ बले छौ गे बले छौ आ भैयो तेहन छौ मौठक ना ए काने छी की काने छी भगवान ये ले ना बात बोल देलको हो पत्थर भए जेतै नहि डेंगेतै चल आबै छै एना कऽ सनकाबै लए हमरा अंगना ले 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 हम जाइ छौ जे मन जे तोहर बेटी छौ जे मन जे से कर हमरा कोन मतलब ये डेंगा धम धम गे लोग आबै छै कि से चलि जाइ छै अरे और काना लगै छी लोग के देखबै छी हमरा एते दुख दैया हैं सब खेलिया नहि तहन काम करनी ठीक है काम कर ठीक नहीं बात गे ए की कानै छी ए सुन ना हम जाइ छियै ओना टोल पर बुझली बुलै लए हम बुलि कऽ आबै छियै तऽ सब काम के एकरा नहि राखना रही मरिए देबो सबटा काम के राखना रही हाँ उठ ना ले उठ उठ नहीं डंगबै छियौ तोरा खा लेबो मारि चूर कऽ हम जाबऽ बियाह की करबै नगद की करबै हम सठा देबो जाबऽ एबै ताबऽ सब किछु केने रहियो फेर उठि कऽ नहि जल्दी जल्दी डेंगा लगैया केहन चप चप के डेंगा जाबऽ एबै ताबऽ डेंगा के राखने रहियो मैं आ गया तो दिल हमरा छोड़ देली गे तू अपने संग हमरो ले आ जती गे गे तू अपने संग हमरा किया न ले आ गेली गे की भेलो दाइ आई आई दादा की भेलो आरो की भेलो कहबी तब ने की भेलो ए, की भेलो तू कह ने की भेलो हाँ? ए, की भेलो कह ने तू हमरा कह ने कथी भेलो क्या केकरा की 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 कहल तू? ए, जोर से गप कभी तब ने बुझबो कथी भेलो कथी खातिर मारलको केना भेलो स्कूल जाए चलिए ना नहीं जा देलकै वही खातिर भाइ गे, अनुसुनी गप कहै छी तू स्कूल जायल छी नहि कते गोरा नहि पढ़त पढ़ै छै तऽ की होइ छै नहि गो। कोनो भाजा पोसि पालि कऽ कोनो भाजा छै ने तोरा दुख सुख काटि कऽ सुनि हमरा कऽ तोहर पढ़ाइ लए ना ना जायल हमरा तब कान में देखी कान ही हम हमर गपो ना सुनने रहे लेकिन सतम्या सतम्या होइ छै देखी अखन हम तोरा समझा देखी कोई ना नहि छै हमर माय छोड़ि देलकै हमरा असगरे आ चलि गेलै अच्छा चलि गेलै ने देखियौ हम अखन ओ नहि छौ नहि तऽ ओ जब एतै तऽ हमरो पर ओ बजतै जिला के तोरा अखन परोक्षमे कहि दै देखियौ तोरा बात हमर बुझ दाइ गे हे कते गोरा नहि पढ़ै छै केहन केहन के बेटी नहि पढ़ै छै कोनो भाषा छै ने सतमाय तरमे अपन दुखे सुखे कोनो भाषा तोरा निमाहि लेबै हाथ दू टका सब काम कर अरे धनी घरमे नहि करतै गरीबे घरमे जखन तोरा घर वाला एतो ने तू अपन मौज करिह पढ़िह कि लिखिह कि जे तोरा जे मन से करिह अखन दाइ के कोनो भाषा तोरा दुख सुख काटि कऽ जीवन काटि ले तोरे खातिर कहै छौ, एकटा इहोटा लुरि सिखने रहबी ने मानि ले हरेक काम तोरे नहि पढ़बी हरेक काम जे सिखने रहबी तऽ कतौ केकरो खेतमे कमा कऽ खेबही मानि ले खेबही आ घरवला या केहनो गरीब घरमे जेबी ने तऽ तैयो घर बालीके तैयो सुख देतै अखन ने दुख छौ मगर भगवान एहन छै ने तोरा जरूर सुख देतौ एगो ए सब काम कर दे छै अंगना से लए कऽ दुआरि तलिक सब काम कर दे छै तबो ने जा दै छै तू तू एहन नहि कान दाय हम कहै छौ हमर गप कानब की करबै हमरा हम तोहन नहि कपारे कानब। मे लिखल छै लिखल के बात नहि छै सत मे बहुत के निको होइ छै कते के बेजाइयो होइ छै गमै छै कखन मरि जेतै कखन हेर जेतै ओकरा तऽ बला छै गमै छै जे 5-6 लाख टका बचि जात तऽ हमरा तऽ श्याम बता के केहन केहन गप कहै छै कहै छै ककरो संगे उड़ैयो जेबही तऽ नहि हेतौ ओकर दिन हँ ओ गमै छै जे ओ चलि जायत ने तऽ हमर पैसा बचि जायत के तऽ याने गोरा कने बेटी गमै छै ओ बात ओ सोचै छै एगो तोहर छै हमर ने बाबू नहि जियाए हमरे बाबू के कमेला लए कऽ तऽ रहै छै अच्छा ला हे चुपचाप रह अगो बाबू गो की कहब क्या दिन से केस में तेलो न लेना छै लए कऽ आबै छौ डिब्बा या छीन कऽ राखि लै छौ गो आब ओकरा की करबी छीन के राखै छै आ कि ओकरा से लड़ाई कर सकबी आबै छै दू चोट लगा की आबै छै काम करबै खातिर हमरा टहल तऽ खातिर। भगवाने दुख देने छै दाइ तऽ गे, दुख की ओकर कर्तव्य उ से भोगते ओ जे तोरा दुख दै छै ने ओकरो कोखमे छै ने जरूर भगवान ओकरा दुख देतै आइ ने काल्हि काल्हि ने परसू ओकरा देतै भगवान देर नहि छै अन्धेर छै बड़ी तोहे जे छै ने तोहे दुख काटि कऽ रहबही ने जरूर तोरा सुख हेतौ ओ मालिक जे छै ने तोरा सुख जरूर दे देतै तोहे अपन टहल सब जे बात बात छै सब कुछ कर आ एकटा बातो सुनि कऽ एकटा टहलो सुनि कऽ हम नहि सब ना कहै छियौ बारम्बार दाइ हे एहन काम नहि करै सब कुछ ठीके कए कऽ कहली एकदम गो। रह ये ठीके कथी कहली। एना लवर लवर करै छै हेबा देखी हैं गए किछु की की कहै छै गे कुछो नहि कहलकै गे गए हेबा की की हेबा कहलकै हे, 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 नहि मारो हम चलि जाइ छियै हम कहि दै छियै ए, हट जाओ हम तऽ जेबे करबै जाइ जे कथी एकरा सिखबै छियै नीक बेजा हरदम सिखबै छियै कथी उल्टा सीधा बजै छियै अरे कुछो नहि सिखबै छै कानै छलै चढ़ा हमे उतरी गेलियै गप कथी मामा बाजै तऽ लगलै तऽ एलियै हैं कथी के चढ़ा उतरी छियै हमरा अंगना में बड़ नोटी न आदमी छै बस नटी ले, हम जाइ छियै। ए कथी कथी सिखेलको गे कुछो नहि कहलकै गे। तखने तू यहाँ गेलही ए कथी कथी कहलको माता रखने छै चल कऽ की सब ओकरा कहलको की कहली तू ओकरा कुछो नहि कहलकै कुछो नहि कहली? कुछो नहि कहलकै जल्दी बक ना बाज ना कुछो नहि कहलकै बाज जल्दी आ बाज ना कुछो नहि कहलकै जे हम मैं ना पठा देबो फोन कर देबो मारिए कहलकै देबो कोइ ना हमरा किछो कर सकतै की करतै गे कहलकै कि की मैं करतै हमर बाप ढाक देबै छी डर देबै छी कहलकै कि मैं जे कतौ से से करियो तऽ तखनी से तू इएह केलही नहि गाता रखना छियै नहि देखै छी गौ की की कहलकै छोड़ी के मन से एकदम से सुनै छै ए इएह नहि, नहि, कुछो नहि कहलकै। सुनै कहलियो ए ये हमर लिए देबो हां उठ उठ जल्दी जल्दी उठ उठ हम आबै छियै सब ई तोरी डंगा के बहार सोहार के आ राखबी फटक के हम जाइ छियै ओना बुलै लए तोरा तऽ हम खा लेबौ की गमै छी तू बाप के डर देखबै छी की करतौ बाप तोरा तऽ सोहि देलबौ जाबे तोहर बियाह हेतौ दान हेतौ ता तऽ हम चिड़िया के खा लेबौ तोरा छोड़बौ हम जान कथी छियै एकरा 5 लाख टाका 10 लाख आर खर्चा करबै जाबे हम खर्चा करबे करबै ताबे तऽ सब वसूल लेबो देह में जे रुइया तो ई केस सब उखाड़ि लेबो हम से के बुझि ले सरासर के एको बेर ठुनकी नहि आ एको बेर आँखिसँ लोर नहि बहा धरा धरि काम कर चल जाइ छियै सुतबै आ तब हमरा जाँत तऽ सेटा नुआ भतर खींच कथी छियै ओहिना होइ छै जल्दी आ सराक सिना हे 2 महीना से हम फल्लाँ बौआके कहै छियै जे जे बौआ एकटा केहनो मेहनो हमरा ओहि कतर सुटकीके सुटियही के कहै छियै एकरत्ती बर कए खोजि दे कोनो मोनो से काने बाते नहि दै छै ककरा कहबै देखबो ने करै छै एको छान अंगनोमे आबै छै बुलतो घुमितो आबैत रहै छै कखनो की ये काम पर रहिए हमहूँ भौजी डुमरी के फूल भए जाइ छियै हँ यहाँ काम से तऽ आइ 5-6 दिन से हम घूरै छियै जब हमरा बेगरता लगै छै काम लगै छै तऽ अहाँके थाहे ने देखै छी अच्छा बात भए गेल छै लड़का हमरा खूब पसन्द आइए करबै से हम कहै छी जे ओहि पत्थर सुटकी के एकटा लड़का भेज दियै हँ तऽ ताहि कोनो ना साग छियै छिटामे बिकै छै घुरलियै चटना पता लगेलियै 10 ठिना लगेलियै। तब जा करके है ओहि टोलमे ओहि कता नहि यऽ ई एहि गाम से अलगमे मलेपुर हँ ओहिठिना के लड़का छियै बड़ी नीक छै लड़का ये नीक छै देखैमे देखबै तऽ देखते रहि जेबै लड़कामे कोनो चीजके कमी नहि छै वएह छै कनि पेट नमहर पेट बढ़ल छै कनि हल्का और छै कि जवान छै हँ तोरी भालामे एकदम बढ़िया छै बड्ड सुन्दर लेकिन हे कनि बूढ़ छै ओ बूढ़ छै कनिए हल्का की हेतै मोछो दाढ़ी खूब छै मोछ दाढ़ी खूब छै। पूरा भयंकर छै देखबै तऽ देखते रहि जेबै लेकिन गोटे गोटे पकल छै ये बौआ वएह ताकै छलियै हम ओहने ताकै जेहने छलियै। यहाँ कर पैसा कर यहाँ से एको रुपया न ला एको टका ना। कोनो चीज के ओकरा कमी नहीं छै हम देख लिए तब तऽ हमरा बड़ मात्रे ओकरा कनिया के मात्रे कमी छै मन बड़ खुशी भए गेल हमरा बौआ ये ओ छोड़ी जेतै सुख करतै ओहि घर में रानी बनि जेतै रानी रहतै घर दुआर लेकिन बड़ नीक छै आगो बाबू घर दुआर पक्का पिटल छै छत छै ये बौआ बड़ी तऽ छोड़ी के तऽ भागे तेज रहे हमरा भी एहन लड़का पकड़ा गेलै क्या देलियै खोजि देलियै ताकि कऽ ये हमरा बेटी के लड़को के लाभ न छियै देखबा हँ, देखबै ने तऽ ठीके छै हम बोले नहि आबै छी हे बौआ लेकिन ककरो लग नहि बजबै झमसीना है देख लिअ ना तू कहलियै ओ कहलकै हो भाईजी कथी ले बेसी ईद अबीद करबह हम टटके विदा बियाह करबै आ टटके हम चलि जेबै माला फेरा फेरी क्या का विदागरी कहिए ये तऽ टोल पर कोई बुझबो नहि करत जाब बुझते बुझते ताब लड़का लड़की अपन घर रहत हम नहि आबै छी लड़का भौजी बड नीक यहाँ बुझि लियौ छौड़ी के सतमैये ने छियै लेकिन अपनो माय नहि ओते करितियै तते यहाँके खाली हम सोचलियै हँ ये बौआ छौड़ी सब दिना नाम लेते भगवान ओकरा कोखि से केने हम जन्म लेलियै ओकरा कोइ से केना जन्म लियै, हमर ओरिजिनल सागा माँ केना बनलै। नाम लेतै? नाम तोरे नाम से उ सुतते बैठते उठते दिन राति भोर भिनसर हर बखत तोरे नाम भोजी जपतै। लेकिन ओकरा लिए तऽ सोचलियै हम बहुते गलती। कथी? कहलियै कि जैसे आराम खेलना बुआ के कहबै कि हम ताकि देतै नहि ताकि देतै। भाई हम ई अधला दिसन ताकबे नहि करब, हम बड़ी छटगर लोग दिसन ताकैत रहै अच्छा, लिए छी। तऽ देखबै। हम करबै तऽ जिंदगी भरि के कलंक नहि, उ काम नहि करै, देखबै तऽ मन खुश भए जायत, मन खुश भए की जायत। है आराम खेलना बुआ हमरा सोचि देलकै, मन के बात मन बुझि गेलै गो। बेचारा बड़ नीक लोग छै, जे कहैत रहै छियै ने बेचारा से चटसिन हमरा